ऐ साले सुझाई नहीं छौ तोरा। तोरा नहीं सुझाइयो जे हम जवान भऽ गेलै। ऐ तऽ जुआन भेलै तऽ हम कथी करियौ हैं? कथी करबो, बियाह कऽ देबो ने। बियाह कऽ दियौ? अरे अरे सर, दूध के दांत तऽ झरले नहीं छै, बियाह करे मारबो तलाक थप्पड़। नहीं जो, अभी नहीं तो बियाह, चल 10 साल और रह। 10 साल? हमरा 10 दिन के भीतर ने बियाह होय के चाही हमर। अरे सर, ई तऽ बड़ा के एकरा कान भर आ नहीं कऽ देलियौ तब? तो फांसी लटक देबो। फांसी लटक दे बियाह खातिर? तब कथी? बौआ रे, हमर बात सुन। हे देखी, अभी धिये पुते छा, बुझला कि ने? धिया पुतामे बियाह कऽ देबो तऽ धिया पुता केना हेतौ, बुझला कि ने? ताहि दुआरे बातके बुझल कर, 5-10 साल रुक। हाइट से हम तो धिया पुता लागी छियो ने, बियाह होती केना धिया पुता जल माँ जे हम सोची छी ने। बाबू, ई साल तऽ बेसी भाव कऽ रहल छै। रे बौआ, गाड़ी घोड़ा लेबै, खिलौना लेबै, पाइ कौड़ी लेबै तऽ कह, ई शादी बियाह के चक्कर छौ। हमरा कुछो नहीं चाहिए, न गाड़ी न घोड़ा, हमरा नारी चाहिए। रे रौ बौआ, बात के बूझ, बात के समझ। रे, के तोरा दे? ई पटरू चिल्लर के के देते बेटी, कह तऽ? आँय, ककरा हम कहबै जे हमर बेटा? रौ, 13-14 साल भेलौ कि नहि? अभी तू केना के बियाह करबे? बात के बुझल कर ने, बियाह शादी नहि हेतौ, रहत जो, मरि जाए बरू जो। एकटा बात बुझ ला बुढ़वा, काल्हि गुमा घर देखी नहीं जाओ तो नहीं देखा तो सीधा हम फांसी लटक जाबो। अरे बौआ, अच्छा है कि ने साल तोरा बिगाड़ दे तऽ हमही छियौ ने। अब की करबी, एके गो बेटा छ। अब तू जे जे कभी से तऽ हम करबे करबे। अच्छा, हम बात करै छियौ, कतौ देखी बात मिलतौ तऽ काल्हि हम कोनो उपाय लगै छियौ, जो भी। काल्हि घर देखी आबी के जाही से बात बुझ ला, ल जा। अरे सर, ई बेटा तऽ कम बाप बेसी बुझाइए। आब हम 2-3 दिन के भीतर में कतऽ से एक दिन में के एते घर देखी, ककरा कहलिए सर? अन्हरियो डिठरियो सब बात करऽ पड़तै। ओ, कथी की करू आ नहि करू, कथी भेला? रो, बड़का जुलूम वाला बात भऽ रहल छौ। बड़का जुलुम वाला बात कथी भेला? हमरा घर में तऽ की ने की भऽ रहल छौ। कथी भेला? काकी सपना में आबि के तोरा लऽ जाय वाला बात करै छलो की? रौ नहि रौ, आब नहि अबै छौ काकी। उ छौड़ा छै ने दिलखुश, आब ककरा देखलकै कि नहि देखलकै कि सार बरियाती गेल रहै कहतौ, कहै छै हम काल्हि के काल्हि घर देखी हमरा चाही आ हम बियाह करबै। कहतौ ओकरा हम केना बियाह कर देबै? सार बच्चे छै। कथी बच्चा बुझाइ छौ तोरा? तब। हौ, कोन भरम में छा? उ सार देख में बच्चा लगी हो आ तर से तो पूरा कठियाइल हो। अब की करिए? कोनो उपाय लगा ने बौआ रो, कतौ देखी ने लड़की। बियाह हौ ने हौ, लेकिन सार के घर देखी करा देबै तऽ ओकर जान बचि जेतै। ने तऽ ओ कहै छै काल्हि नहि एलो घर देखी तऽ परसू हमर लाश उठतै। अच्छा, तू टेंशन नहीं ला। तोरा लड़किए चाही ने? तोरा नहीं मतलब तोरा बेटा के तो हम बियाह करा देबो। 1-2 दिन के तो टाइम देबा ना। नहि, काल्हे बजा बरू, बियाह हौ ने हौ, काल्हे तू बजा लड़की देखै ले, लड़का सबके देखतै। हाँ। भऽ गेलै, जो। अच्छा अच्छा, तू टेंशन नहीं ला, हम काल्हि मंगा दै छियो। अच्छा होतै, जो मंगा मंगा बौआ, बौआ बड़ जाओ। मुश्किल। छड़ा के केनो के सम्हार के रखने रहा। केना सम्हरियै? उ सार सम्हरऽ वाला नहि है। जाबे लड़की वाला सब नहि एतै ताबे ई सार की करतै सार हे। कोनो धियो पुताके नहि देखै छियै। दोकान पर पठैतियै, तेलो निंघटि गेल। बुझाइ हमरा अपने जाय पड़तै दोकान। कतऽ अपने जाय पड़तै? ये दीपक बुआ, कनि दोकान पर जइबै। दोकान पर जाय वाला बात नहि करू। अहाँ जे कहै छलियै अपना बेटी के बियाह करब, तऽ करबै? बियाह कैले कोनो लड़का यो भागमे से? लड़का के फोन राइते एलै, मतलब लड़का के लऽ फोन राइते एलै कि अगर लड़का देखऽ के है तऽ काल्हि भोरे आबो कहि कऽ। लड़का कहाँ एकदम बढ़िया है के। ए। आ वो के कहलकै से कहियौ ने। के? हमर मामा के जे बेटा है ने भुल्ला, हमरे मामा गाम में लड़का है। तो वएह छलै फोन करने। आ ये तऽ कहिया देखऽ जाय पड़तै? कहिया तहिया के बात नहि है, देखऽ जेबै तऽ आइए चलू देखै लए। अरे, तऽ केना होतै? हमर देवर छलै, ओ काम पर चलि गेलै। नहि, ओ कहै जल्दीबाजीमे विवाह करब, बुझलियै? तऽ जाय पड़तै ताहि दुआरे। तऽ दियोर काम पर चलि गेलै तऽ हम चलै छी, अहाँ चलै छी, बात तऽ भइए जेतै ने। हँ, पहिले देख सुनि लेबै ने केना की है, तकर लड़का बाद। पसन्द औतै तब ने करबै अहाँ बियाह। हँ, सो बात है। ये ने सुनू ने। हाँ। तऽ चलू ने, तऽ चलबे करै छी। तैयार छियै? चलू ने तऽ अहाँ कहि दै छियै कनि बेटीके आ तब चलू। हँ, कहि दियौ। आ ओना हम बुझै छियै अहाँके दियोरो जायत ने। हाँ। तऽ अहाँके जाले पसन्द नहि होतै ताले बियाह नहि ओ होतै। बात तऽ हेबे करे। हँ, तऽ कहि दियौ अपना बेटीके अहाँ। आ हे, हँ, हमरा घर लऽ आयब। होतै। चलब। आब। ओहि लए से रे, कते सूरत के खसबा मिला ने, ई सब आबे के टाइम भऽ गेलै। तो हम भी आए तो हम ही करी का? यो बात हम भाड़ा पर आदमी के मांगिए हैं। थोड़ी से सकी तो। अकेले हम सब किछ करिए? कथी? साथ में मनी हम आइयो के दिन में जुतियाते रहती हम। पागल कहीं के, दिमाग नाम के चीजें नहीं। अरे उठे ना, जो ना कुछ कुछ कर, जो ना शरबत सब बना कर जो ना। हम जे शरबत बनाबी कहूँ जे दे नहीं लाइक दे तब अते नहीं के कपड़ा पहन ले, कीन के ले लियो तब। हाँ सा बड़ा अथी बुझै छा, लगे छा फुटबॉले देख। जो काम कर, जल्दी आ। काम करी दियो, दे नहीं लाइक दे तब नहीं के कपड़ा कीन देबो। आब दे, हम घुमा देबै पेरे से, कहबै नहीं आबै ले जो बियाह ल शादी। ल ल ल ल, कह दै छियै, कह दै छियै। पोच की में देखा, पोच। कपड़ा आनि ने। आ जिया के मेहमान सब जनी थी तो तोरा आए हम आइ जो कपड़ा तोरा। बड़ी दूर पैदल चला देले भुला रहा, कतऽ है घर के रहा? या इहे है क्या? बड़ धनिक मनिक है। घर के तऽ गेटे से बुझाए है। हाँ। मनिक मनिक होतै। आ भाई नहीं अकेले है। असगर है। हाँ। आइए, हमर बेटी तऽ राज करता। अच्छा, चलो ना पहिले। चलू। राज तऽ करते, पहिले देखियौ ने, पसंद होत अहाँके तब ने राज पसंद करतै। होइबे करतो, केना होतो? लड़का चैंपियन है ने? ठीक है, बड़ बढ़िया है। अच्छा, तोरे बात में हम सब ये- चलू ने, बोली विचार से बुझाइए जे चैंपियन है कि कथी। कहाँ एले? हाँ। नमस्कार नमस्कार। इहे घर द्वार है? हाँ, ये अपने घर से बैठो, बैठो। बड़ नीमन है। बैठो। उठू ने बौआ, हम बैठबै। के है बौआ? ए, हमर बेटा छियै। ए? अपने छोटका के बेटा? बचवा है ने? जी हाँ। ले उठू अपने ने। बचवा के बियाह करबै? हाँ। निमने है। लड़का के बोलबी ने तऽ। लड़का के? लड़का के कथी बदत, लड़का तो हम ही छियै। लड़का अहाँ छियै? ये माय गे। हमारे कथी खराबी, हम कोनो लूल छियै? नहि बौआ, लूल लांगर तऽ नहि छै। अच्छा, अहीं भेलै, इएह भेलै लड़का ने? हाँ, एके गो बेटे। आ, ए तऽ ठीके है, कनि हाइट कम है ने, ताहि दुआरे कहि देलक, एकरा नहि बुझेलियै। बैठू, कुर्सी सामने में लगा के बैठू। बैठू। मोछो मोछो दाढ़ी होना नहि भेल है। ए, तऽ लड़का के आब कम एज है तऽ कथी भऽ गेलै? अहाँके बेटी में तऽ सेटे खायत, हमरा बुझाइया। देखियौ, एना भऽ गेलै कि हाइट जे कम जे छै ने, तऽ हमरा जे कनिया रहै से विवाह भेलाके बादमे ई छौड़ा पेटमे रहै ने, तऽ हमर कनियाके तबियत बेसी खराब भऽ गेलै, तऽ डॉक्टर लग कते दिन गेलियै, 9 महीनाके बदलामे छौड़ा 6 महीनामे भऽ गेलै। तहिए एकर माय मरि गेलै। तहिया से छौड़ा सतमसुओ ने छह मसुआ भऽ गेलै ने, बड़ तकलीफ। है, बुझि गेलियै अहाँ जे बात कहलियै ने। जी। हाइट बुझि गेलियै आब कैला कम है एकर से। हँ, खेनाइ पिनाइ कम भऽ गेलै। एकेटा यऽ ने? हँ। ठीक है, पूछ पाछ करियौ ने। बौआ, कथी नाम यऽ आ कते क्लास पढ़ल छियै? कि देखियौ, हमर नाम है दिलकुश। पढ़ल तऽ नहि छी, झूठ वाला बात, कनिका मनिका छी पढ़ल। आ पढ़ल जाइ छलै तऽ मास्टर जोरे नहि पढ़ै छलै, ओहि दुआरे पढ़ाइए छोड़ि देलियै। ए। बौआ, कथी केलह मास्टर के, तू से नहि जमलह? कि देखियौ, मास्टर हमरा बिनसेती लागि मारै छलै, ओहि दुआरे हमहूँ तऽ नहि छी छोड़ऽवला। ओहि दुआरे एहने लात जे मारली ने जे कपारे फूटि गेलै आ बैग उग लऽ कऽ हम भागि गेलै। तहियासँ स्कूले नहि जाइ छी। गे माय गे, तऽ मास्टरो के मारि देलियै? आ मास्टर के आब धिया पुता मती रहे, मास्टरो कते खराब होइ ने नहि? होइ छै कोनो कोनो मास्टर। हँ हँ, ओ मास्टर सार सनकल छलै, सबके बिनसेतीमे मारी रहै, ताहि दुआरे ओहो बुझाइ मारलकै। अच्छा, ओ बात बुझि गेलियै। एकटा सवाल बौआ आरो मात्र हमरा सब पूछऽ के है तोरा से। बियाह जे करबह तू, तऽ तू कमा कऽ खियबह कि तोहर बाप? बाप खियतै कमा कऽ, हम केना खियबै अभी? तऽ हम बियाह तऽ करै छोट छ। छी ने। नहि नहि, तऽ बियाह तऽ करै छ तू, तऽ तोहर बाप केला कमा कऽ खियेतै? देखियौ, बात एना छै कि हम बाप बेटा तऽ एगो घरमे जरे छियै, विभिन्न भाग तऽ नहि छियै। ताहि दुआरे घरके कमौआ हम छियै, घरके गार्जियन हम छियै। हेँ, ताहि दुआरे कहलक जे बाबू खियेतै। ए, से बात। तऽ केना करबै बियाह बेटीके, कैले? बड़ छोट है, नहि करबै। आ कनि लफुओ बुझाइ है लड़का। ए, तऽ नहि करबै ने? बौआ, सुना। हाँ, बोलू ने, बोलू ने, जे हवे ते खोलि कऽ बोलू। अच्छा, कहै छै बौआ, हे बला। ई सार बानवीर लड़का के देखबै लगा और कतौ दुनिया में लड़का नहीं है के ए बकरी पटरू पटरू जरे हम बकरी बच्चा जरे बियाह कर दिए। भाई में अकेले है। है अकेले तो कथी है। चलू ये चलू चलू। हो नहीं कर के बियाह ने तो नहीं करबा, हम बुराई नहीं है करा, नहीं तो दही पटक के गर्दनिया दे लगू। कते बदतमीज है। हट। पागल छै। चलू ये चलू बुआ चलू, नहीं कर छी हम, चलू। ये करा जरे बियाह करते। ए कथी ने बसते तो कथी कहलो आई गेल अबे अगुआ। तेरे अगुआ तऽ इल चलो तोरा पसंद नहीं कर तो हम की करी? तो हमरा देखावे के लागी मात्र लैला, तो दुनू अभी मिलल छ बुझलह। अरे रे रे बोला देखी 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 तऽ केना ई इल्जाम लगा रहल छै हमरा समझाइ तऽ अरे तू। तोरा हम सही में देखबा लागी लेने छलो सार, तोरा पसंदे ने पड़ले तऽ कथी कहै छी? देखै छी देखै छी ताहि दुआरे सार ताहि दुआरे कहै छियौ 2-4 साल रुकि जेबा कनी जवान जहान हेबा ने तऽ निमन लड़की एतो आ बढ़िया घर में बियाह हेतौ। अभी आई थी लड़की तो, लेकिन अगुए दोसर खोजला। सात आर ओहने तोरा धा मारने रहै छौ। दू कोई नहीं पसंद करतो हम की करबो? जो अपने से कर लिए कर दे नहीं रख। आप हम अपने से कर ले लेबो जो। ने करबो केकरो, जे करबो से करा दुनू बाप बेटा। मिल के छियै ने, मिलल छियै ने। तो नहीं लेबो? नहीं अनबे अपने से कर जाइ ले। छौ फांसी लटक आ, जा। जो मर जो साथ एहन बेटा के हम भोजे कर देब जो। आब मरबो नहीं करबो, जाइ छी अपने से खोज के लाबो। अरे त तोरे सन बाप रहते जा। अरे बा अपने से ए रे रे सार पहिले अपनो देह दशा देख सार, कतौ जबा त गाय मारतो लथार त सार मरले रह जबा, तोरा लड़की खोज दो जो खोज के आन ग। बेवकूफ।